ए माँ, खेनाइ नहि बनतनि। आ कहलियनि हेँ, आइ खेनाइ नहि बनतनि। खेनाइ किया नहि बनतै ये? की होइया? फेर मटन की ऊपर भऽ गेल? मटन की किया उठत, गैस खतम भऽ गेलनि। वएह देखियौ, हम तऽ कहिते रहियै जे 15 दिनसँ बेसी गैस नहि चलतै। गैस जरा लै छी धुधुआ कऽ फुल फ्लेम पर आ कूकर चढ़ा दै छियै आ जाइ छी कोबर घरमे, मोबाइल देखैत रहै छी, देखैत रहै छी, तऽ ओ गैस की चलतै? एते छोटकी काकी कहलै जे हमर पुतोहु तते ओरियान ये, एकटा सिलेंडर 1.5 महीना चलबैया। हम कहलियै, ए काकी, खेनाइ नहि खाइ छथिन, केना 1.5 महीना चलि जाइ छनि? तऽ कहलथि जे हमर कनियाँ एकदम धीमी आँच केने रहै छै आ ओहि धीमिए आँचपर बनबै छै, मोन चित मारि कऽ जतेक काल लागल ठाढ़ ठाढ़ बना लेलक आ फेर बन्द कऽ देलक, तखन बैसल। हम कहलियै जे नहि, हमर कनियाँके तऽ भगवानक श्राप पड़ल छनि, जाबैत ओ डेकची चढ़ा देथिन आ कोबर घरमे जा कऽ मोबाइल नहि देखथिन ताबैत हुनका अथिए नहि छनि। जाउ, आब गैस खतम कऽ देलियै तऽ तुरते तऽ नहि भेट जेतै, एहन अकालीमे चूल्हापर बना लिअ गऽ खेनाइ। हँ, हिनकर तऽ धन्धे छनि पुतोहुके अङ्गने अङ्गने नचेनाइ, आओर हमरा जतऽ मोन हेतनि ततऽ नचा लथि मोन भरिकऽ। जा, एहिमे नचबैके कोन बात छै? साँचमे आँच की अहाँ करै नहि छियै? गैसके धुधुआ दै छियै आ कूकर चढ़ा कऽ कूकर आवाज पर आवाज दैत रहैया जे आबि कऽ बन्द कर, भऽ गेल छी, आबि कऽ बन्द कर, लेकिन तैयो अहाँ अरगज मारि कऽ पड़ल रहै छियै। जाउ, चूल्हा पर पजारि कऽ बना लिअ खेनाइ जे बचल अइ। हम चूल्हा पर नहि बनेबनि खेनाइ, हमरा गैस सिलेंडर आनि देथुन। आँय ये, केहन बकलेल जेना बजै छियै? नून तेल छै जे झोरा लऽ कऽ जाउ दोकानसँ आनि दिअ? देखै छियै ने कते अकाली पड़ि गेल छै सिलेंडरके। मंगा देब, 2-4 दिन चूल्हा पर बनाउ, मंगा देब। बदला लैके रहै छनि तऽ ई नहि कहथिन हम बदला लै छी, ओरिया ओरिया कऽ गप देथिन। आब चूल्हा फूकू। दिक्कत तऽ हेबे करतै चूल्हा पर बनबैमे। हमरा सबके आब आसकैत लगैया, ओ तऽ नव कनिया मनिया छै। बना लिअ, मंगा देब। बाप रे बा, पहिले मटिया तेल भेटै छलै तऽ चिपरी पर भुभुआ दियौ आ आँच पजारि लिअ। आब आब ओहो फूकि फाकि कऽ धुआँ कऽ कऽ आँच पजारब आ तखन खेनाइ बनायब आ फेर जरलाहबा बर्तन माजब। बाप रे, नहि हमरा हैत। की करू? चलि जाइ छी माँए लग। माँ ओहि दिन कहैत रहए कि जे 2टा सिलेंडर मंगा कऽ घरमे राखि लेलहुँ हेँ। चलि जाइ छी, 4 दिन आराम कऽ अबै छी, गैसपर भौजी बनेती आ बैस कऽ खायब। जखन 4 दिन भऽ जेतै तखन आबि जायब, सिलेंडर मंगा देती। सहीमे तुरते तऽ नहि भेट जेतै सिलेंडर। तैयार भऽ जाइ छै, जाइ छी आ माँ पुछथिन तऽ कहबै जे हमर माँके मोन खराब अइ। जा कनिया, आइ देखै छी नवका नुआ पहिरने। एते दिन कहि कऽ थाकि गेलहुँ जे ये कनिया, ई 4टा नुआसँ 8टा नुआ भरि महीना लए निकालि लिअ, पहिरू सब दिन सब रंग। तऽ कहै छियै जे हमरा नुए नहि अइ, एतबे नुआ अइ, कतहु कतहु जायवला रखने छी। आइ कोन मुँहे सूर्य भगवान उगलखिन हेँ जे चमचमौआ नुआ पहिरने छी, एकदम हिट फिट भेल छी? ए माँ, नैहर जाइ छियनि नैहर। जा, अहाँ जे नैहर टनटनायल विदा भेलियै, एतऽके काज राज के करतै? गैसो नहि छै जे हम चाइयो ताइयो बना लेब। चूल्हा हमरा हैत पजारल? ए माँ, की कहै छथि? बुझै छियनि हिनकर दुःख, हिनका नहि हेतनि बनायल, लेकिन हमर माँ बड़ जोर दुखित छै। चैती एखन केहन मौसम गड़बड़ रहै छनि, उठलै बुढ़िया, दालि पिट्ठी खा लेलकै, से जे ओकरा मोन खराब भऽ गेल छनि, नीकके पेट पानि बनल छै। तऽ आब एनामे नहि जेबै कहथि ने। ठीक छै, जे मोन करैए से करू, जाउ। अहाँ जेहन छी ने से अहाँके रग रगसँ हम चिन्ह गेल छी कनियाँ। एतऽ जे देखलियै गैस खतम भऽ गेलैए तेँ अहाँ नैहरके रास्ता पकड़ै छी, जाउ। एहन कोनो बात नहि छै माँ, एहन हमरा मोनमे कखनो नहि अबैए जे हिनका नहि हम सेवा करबनि आ गैस नहि छै ताहि दुआरे हम जाइ छी। माँएके जे सुनलियै से मोन नीकके विचलित लगैए। टोल जकाँ गाँव छै, नहि जेबै तऽ आब आब जौसँ घर नहि हैत। जाइ छियनि, 4 दिन माँके सेवा कऽ देबै आ 5म दिन हम दौगले चलि अयबनि। हे दाइ, अपने मुने जे नैहर विदा भेलहुँ हेँ, एक बेर ने हमरासँ पुछलहुँ हेँ ने अछलहुँ हेँ, तऽ 2 दिन पर आयब कि 4 दिन पर आयब कि 1 मास पर आयब कि 12 मास पर आयब, जहिया मोन हैत तहिया आबि जायब। अपने आत्मा खंघरैया जे हिनका छोड़ि कऽ केना जायब, ई केना 1 कप चाइयो बनेती, लेकिन समये एहन छै जे जाय पड़ि रहल अइ। गोर लागै छियनि। खूब सोहागवती पुत्रवती रहू। ई बच्चा सबके नहि लऽ जेबै? नहि, ई सब नहि जेतै, ई छथिन ने, ई रखथुन। 4 दिनके तऽ बात छै, 5म दिन हम चलिए अयबनि पड़ायल। बड़ बढ़िआँ, जाउ। ई मौगिया बड़ चलाक है, असगरेमे चूरो चीनी फैक कऽ 4 दिन काटि लैतहुँ। आइ धियापुताके कपारपर धऽ कऽ चलि गेलै जे देखो बुढ़िया 4 दिन चूल्हा फूकि कऽ केहन चूल्हा फूकैके महिरम होइ छै। ई एनाहिते नहि अइ। जा कनिया, भोरेमे गेलहुँ हेँ 11-12 बजे करीब, आ एखन कते 4 नहि बजलैया, चलि एलहुँ, की बात? हँ माँ, कते 10 बजे गेल छलियनि आ 5 बजे आबि गेलियनि। बड़ नीक समयसँ पहुँच गेलियै। गेलियै तऽ भौजी चाय बनबैत रहथिन गैस पर, देलथि बना कऽ आ कहलथि जे बौआ अहाँके फोन करहे लए छलहुँ हेँ जे 10 दिन लए आबि कऽ हमरा सम्हारि दैतहुँ। माँके मोन नहि खराब छलै, गैसे दुआरे चलि गेल रहियनि। हम कहलियै कथी सम्हारि दैतहुँ, तऽ गैसके कते दिक्कत छै, चूल्हापर हमरा खेनाइ बनबल होइए नहि, आ खेनाइ तऽ झरका फरका कऽ बना लै छियै बौआ, बर्तन मजल नहि होइए। अहाँ 10 दिन रहू आ कनि खेनाइयो बना लेब चूल्हापर आ बर्तन भाड़ा जे रहतै से मजि मजि देबै। कहलियै कि जे हे भगवान, तैयो हम कहलियै जे ठीक छै, हँसि कऽ की कहितियै। उठलथि, खेतमे मसुरी उखड़ै छै, जन बोन रहै छै, एक अढ़िया आटा सानि कऽ दऽ देलथि आ ओ रौद छलै करकरौआ अङ्गनामे चूल्हा बनबैत बनबैत ओरे अन्त नहि। 3 बजेमे जाकऽ चूल्हा मिझेलहुँ हेँ बनाकऽ। तते ने माथ दुखाइ छलै। हम कहलियै ये भौजी ये हमरा जाय दिअ। तऽ कहलै जे 10 दिन सम्हारि दे। हम कहलियै कि जे नहि, हमर साउस दुखित छथिन, तऽ हिनके बहाना बना कऽ आबि गेलहुँ, नहि तऽ हमर ओतऽ हालत खराब हो जैता, बर्तन माजैत माजैत आ चूल्हा फूकैत फूकैत। वएह देखियौ कनिया, कहबी छै अपन घर जेना मोन तेना रह। सासुर अपन घर भेलै आ नैहर नैहरे जकाँ होइ छै। बियाह भेलाके बाद 4 दिनके बाद छलै से अहाँ गैस दुआरे टनटनायल भगलहुँ जे हम एतऽ रहब तऽ चूल्हा पजारऽ पड़त। बुझलियै ने की होइ छै अपन घर आ की होइ छै नैहर। हँ माँ, ओ जे मोह छलै नैहरक से आइ मोह टूटि गेल जे अपन घर अपने होइ छै, कोनो भाउज कोनो किछु नहि। जारनि आनि देत गठुल्लासँ, बना दै छियनि खेनाइ चूल्हेपर। आब एखन बनायब खेनाइ? दिनमे अहाँ जे बना कऽ गेलहुँ से सभटा ओनाहिते छै, उएह सब खा पी लै जायब आ भोरमे हम गठुल्लासँ जारनि आनि देब। 3 दिन 4 दिन बनाउ, हम मंगा देब सिलेंडर। अच्छा ठीक छै माँ, हमरा जाय जायब कनि पड़ै लए। हमरा लगैए रौदमे जे चूल्हा लग बैसलियै से रौद लागि गेल कि लू लागि गेल, कनि पड़ऽ जाइ छियनि।